सब मालिक पिन्हैत रहै छै। ई तऽ तहे तहे सियल हाथेसँ सियै छै, कहै छै 12,000 सिलाइए लै छै। मन तऽ हमरो कनिए पिन्ह लेतियै ने, एकदम पिन्ह कऽ टहलतियै, अपना देखतियै, नीक लगितियै तब ठीके छै, एकटा मङ्गियो लेतियै। नहि नीक लगितियै तऽ दए दैतियै मालिकके। पठेना छलै जो कपड़ा लागऽ, मेजबानी जेबै। हम एकटा ट्राइ करै छी, हमरा सूट करै छै कि नहि करै छै। कहियो पिन्हने रहियै तब ने थाह भेटै, उल्टे पुल्टे नहि पिन्है। हेतै एते सकै सके तऽ तब दाम ओते। बड़ी नीक लगै छै। बाप रे, मोलायम केहन लगै छै, गरम तरमे कते छै गो। बाप गो, ई तऽ मन नहि कहैए हमरा निकाली। अखनी जे कोनो छड़ी तड़ी भेट जैतियै, बड़ी आसान हेतियै फुसियाबै लए, धड़ाक ना फुसिया लेतियै। ए बाप रे, देखिए बाप रे, एकटा बड़ी ही पिकट आबि रहल छै। दै छियै मंतर एक देव केना होइ छै। एना कतऽ जाइ छी गे? बाजार। बाजार जाइ छी? हाँ। पैदले? हाँ, कथी घोड़ा पे जिए? नहि, सएह कहलियौ। ई तऽ हमरा नीक लगै छौ ई। बहुते नीक। ए आइ ऑर्डरे देना रहियै काल्हि खुमा, आइ लाबलियै है ओहिना टेलर से। पैदले? गाड़ी साड़ी नहि छौ? गाड़ी चारि चक्का दुआर पर छै, तऽ नजदीके रहै चौकमे। कहलियै धूप की गाड़ी बाहर करबै, कनि गाम घरमे थालो पानि रहै छै ने, कनि दिक्कत भए जाइ छै, ताहि दुआरे। ठीके लगै छौ, लेकिन नीक लगै छियौ? हाँ। बड़ नीक लगै छौ। सुपर। तऽ केना करबही तऽ? कथी केना करबी तऽ? नीक लगै छौ तऽ एक रति हमरो बता की ने एक दाबि की कहबो हमरा तऽ आब। दिमाग नहि छ? लड़की तऽ देखै नहि छ, बपराइत काटै छ। भने जकरा टांगमे चप्पल नहि रहै छै, देह पर बस्तर नहि रहै छै, तकरा संगे हाँ ठीठी करैत रहै छी। आब देखी तऽ केहन सूट जीन्स रहू। टोपी देखै सुनैमे बड़ सुन्दर छै। बियाह तियाह भेल यऽ? अहाँके की मतलब यऽ, बियाह तियाह भेल छै कि नहि भेल छै? ए तऽ पूछि नहि सकै छै बियाह भेल छै हँ कि हँ नहि भेल पूछे छै? सकै छै। बियाह भेल यऽ? नहि। नहि भेल यऽ। ओहि छोड़ा संगे देखैत रहै छियै चोरीमे खूब, एकदम दुनू टा एकदम हाँ ठीठी करैत रहै छी, हँसी मजाक फलना चिलना। अहाँ की वएह सब देखैत रहै छियै, ककरा संगे हँसै छियै, ककरा ठिठी मारै छियै? धनिक पातर छै, कोनो चीजके कमी नहि छै हमरा, बुझली? हौ, सठिया गेल छ की? की बजै छ? हमरा धनके कमी नहि छौ, सब चीज भरल पूरल छै। हम कोनो काम करै छियै, हमरा काम पर रहतै जे हम तऽ वएह सब देखना पुरै छी। अच्छा, केना करबी तऽ? नहि जब भेल छौ बियाह तऽ कतहु करै ने पड़तौ। हमरा से करबी बियाह? सोचे तऽ लागै तऽ छै मालदारे छै, भए जेतै तऽ जिंदगी सफर भए जेतै। आइए हमरो सफरैके हेतै तऽ एही पर सफरि जेतै। केना की भेल? सोचलू कनि कनि। सोचलियै? जी। आँय? केना की सब सोचलियै? करबै, चलू ने, हम अपन अपन घर दुआर देखा देबै, सब नीक बात व्यवस्था पेड़ेमे कए लेबै, नहि कोनो बात छै। लगेमे ओहिठिना हया शंकर भगवानके मंदिर छै, धड़ाकना बियाह कए लेबै आ चलि जेबै। एहन बियाह नहि करबै, बाराती लए के आबे पड़त। कथी आ छियै? एक दू जाय ओहिना जेबै एबै, तकर बाद लए बरियाती चलि जेबै। जेबै। चलू चलू, ठीक छै। देख लै छियै घर तर केहन यऽ। नहि, हमरा कोनो चीजके कमी बड़का नहि बड़का यऽ। हाकै छै, हमहूँ देख लेबै कनि। छोड़ा तऽ लागै छै रम खेलना नहि छियै कि नहि छियै? कोट तऽ हमरे छियै। छोड़ाके पठेने रहियै कपड़ा लाबै लए, ई ओन्नसँ एकटा लेडीजके संगमे आबै छै, कोट पैंट हमरे वाला पिन्ह लेने छै। बाप रे बाप। कोनो रास्ता पेड़ामे कोइ हलो करत, ध्यान नहि देबै, अपन कामसँ मतलब राखबै। चलू चलू। एहि दना चलू ने, एहि दना चलू, एहि दना, एहि दना छै, रास्ता छै एहि दना। रो रम खेलना रे, तोरा जेना सुनियो लए छोड़ि देलकै, टोपी तोपी हमरे वाला लगा लेने छै ई। पूरा कोट पैंट पिन्ह के माँ हे रौ। हमरा बुझ पड़ै छै ओ देख लेलकै लेकिन ध्यान नहि देबै। चलू ने चलू, खड़ा कर दिल यौ बाहरो राम खेलन, तोरे कहै छियौ। बोल ना रहो, गोर लगै छै। निके रह, तोरा कहलियो कपड़ा धोए ला देने रहिए। रसे रस कान तऽ कपड़ा नाना फेर रसे रस केना कहू? अथी नहि ने कर। खून तऽ गरम भए गेलियै। रह ना गो, कह ना जे छोड़ी के पैसा लानै छै, बेइज्जती नहि करी हम। तो हाँ। तोहर सब चीज तोरे छौ, नौकरो तो हम तोरे छियौ नौकर। अपना खेबही तकर तऽ औकादे नहि छोड़े आ तू कनिया क्या के लाबही? उ कनिया की खेतो रे? ओना कथी लए करै छी? बनल घर के और बनबै छै कि उजाड़ै छै? कते दिन रे। से तऽ तोरा तऽ कपड़ा धोए ला धोलहा कहलियो नाना जा, हमरा मेजबानी जा पड़तै कि तू हमरे वाला कोट हमरे वाला टोपी पीन के कहलियो आबै ला। हूँ, के छियै लड़की? मोना मात कथी लए ध्यान दै छै? हमर ध्यान बात नहि पर दै छियै। ध्यान दे। छियै के? छोड़ा नहि छलै हूँ एकटा, एकर बाप जवाने छै। हूँ रामचंद्रा। हँ। रामचंद्रा के एखन किरबी। तोरा पहिने से छलो लाटका? नहि, ओकरा तऽ? देखलियै चौरी में एकटा छोड़ा सब महा एकदम हाँ टीटी करै छलै। आइ हम कपड़ा पिन्हने रहियै ने, जकरा देखलियै हूँ मन तऽ हमरो गद गद के, तऽ हमहूँ बहुत दिनसँ कहै लए चाहै छलियै हूँ लेकिन डरसँ कहियै नहि के तऽ अपना हम ना। बुझि गेलियै तोहर लीला जे छै ने, तोहर मनके बात हम बुझि गेलियै। दुआर पर या, दुआर पर हम आबि जाइ छियै। दुआर पर या गे, दे गे, तोहूँ आबिह। जी। दुआर पर। जी। आबिह रे। बाप रे बाबा, तऽ मालिक देख लेलकै। के छल अहाँके? नहि, कोइ नहि रहै, हमरे काका पीती रहै, एकेठिना घर दुआर छै। चलू ने तऽ बोलेलक, चलू ने और निकी। यहाँ कथी लए जेबै? यहाँ नहि ने जाउ, हम असगरे जाइ छियै। अरे, हम अहाँके घर देखब, चलू। काल्हि देखै लए आयब घर। आइए देखबै, चलू चलू चलू। फँसि गेलियै, बड़ी जालमे फँसि गेलियै। रसे रस लड़ू ने, रसे रस। के पठेलियै कोट लाबै लए जे जोरो हमरा जल्दी जाय पड़तै मेहरबानी। थोड़ा तऽ दोसरे पेड़ामे खेल करै छै। घर दुआरमे काम रहि गेल छै बाँकी, सबटा काम ओहिना छै। एतियै कोनो ईटो तीटो ओने राखि दैतियै, नहि अपना करतियै तऽ करबेबो करतियै। थोड़ा तऽ दोसरे के आबऽ दियै, पहिले आबऽ तऽ दही ओकरा। सबटा जहाँ तहाँ सामान सब फेकल छै, जहाँ तहाँ। कोनो चीजके ककरो अथिए नहि छै, छाए नहि छै। यौ राम खेलना, आनिए आनिए आनिए। रसे रसियन यहाँ चढ़ले चलि आबै छी। कुर्सी नहीं आता, कुर्सी नहीं आ, जल्दी। के ओकरेसँ मंगाबै छै? ला दला, तोरा जे पठेलियो रो। पकड़ा गेलियै। बाह, तोरा जे पठेलियो कोट लाबै लए तऽ तू ओकरा कहलियो पीन के आबै लए। हमरा एते बेर भेलै, अखनी मीटिंग में जाने छलै, कते बेर भेलै से अंदाज करै छी तू? अंदाज करै छी? टोपी खोल। आ फेर हमरा धोए लए पटबऽ पड़तै। उधर खोल, जल्दी खोल, खोल खोल, कोट खोल, कोट खोल ना रे। उ किछो नहि करतै, कोट खोल ना। चिन्है छी तऽ एकरा? ना। ई हमर नौकर छियै। हे गो बा, नौकर छियै? हमर नौकर छियै। कोट धोए लए देने रहियै ओहिठाम हम ओकरा कहलियै रे कोट नहि, हमरा मीटिंग में जाय पड़तै। ई सटा के देखो ने, सब पिन्हना एलै ओना से। हे गो बाबू गो, हे भैया, गोर लागै छै। हमर जिंदगी बर्बाद है से बचा देलै। तऽ महा के बदमाश छ, लुच्चा छ, लफंगा छ। या या काम हमरा कर कहै छी रे, छै गाँव के रीति रिवाज खराब हमर कर छी दुई तला रे। घर छै से कहै छै हमरा। दुई तला घर छै, एकर बाप के छियै? कहै छै हमरे छियै, देखू हमर तऽ छियै, एकर छियै। एहन एहन बहुते सुनर रहियै, लेकिन आइ देखियो ने एहन लुच्चा लफंगा हे के। कोट लादा। बदमाश दिमाग लुच्चा सट लफंगा गल। कहीं के धोखा दै छै लोक देखै के। एकरा सामान लाबै लए पठेलियै तऽ पिन्हना एलै ओना से। फटीचर सब कहीं के, कोई नहीं भेटल से करेला। नीक किया ते? तोहर करतूते तेहने छौ। हे नीक जाइ नीक छी चीज भाईजी। नीक नीक चीज देखै छी तऽ सबटा हमरे छियै कहै के से बात। भाईजी, जाइ छी, अहाँके बहुते भला हैत, जाइ छी। दिमाग खराब, खोल जल्दी। मोबाइल। सबटा सामान ओना से पिन्हना एलै। बड़ नीक भेलो ने। बड़ नीक की हेतै? जते संपत्ति देखै छी सेटा के हमरे छियै हैं? मालिक, यहाँ मे नहि छै हमर साजी। साजी से तोरा केकरो फाँटि के देबऽ? फाँट मांगे तोरा नहि रहो तऽ तू कहती मालिक हमरा एकटा कोट दए दिअ, हमहूँ पीन के देबै, तऽ कतहु जाय आबै के व्यवस्था मे रहितियै। तोरा कहलियौ लेना या तऽ तू ओना से पिन्हना एली। एक रति पिन्हबे के लिए कतौ अल्टर कुछो लगल छै ओहिमे? बेजती बेजती कते भारी भेली था छौ तोरा। चारि चक्का गाड़ी यहाँ चढ़ै छियै, लेकिन ओकरा पोस पास तऽ हमही करै छियै, तऽ हम फेर भिड़ै छियै ने गाड़ी। भिड़ै छी तऽ की आ कहली? एखनी चारि चक्का की कहलकै उ? डायरेक्टे ये बेजती हमरा करवा देलियै, हमरो इज्जत तोहर प्रतिष्ठा करतूते सोचने तेहने छौ, ताहि दुआरे तू बेजत भेली। आ कहीं के नहि तन सब कपड़ा के ई बर्बाद कए के छोड़ि देलकै। जाग रति कोनो काम करे लए गेलौ कि फटाक से खोल हो, खोल। तोरा सन नौकर नहीं छै राखे वाला। खोल जल्दी, जल्दी खोल, खोल ना रे। यो खोल ना, खोल ना, खोल ना, जल्दी खोल ना। अथी लग देह के झाँझर करै छी। देह के झाँझर करै छी, दिमाग खराब कहि के नहि तन फेर से हमरा धोबऽ पड़तै कपड़ा। चल निकल, निकल, निकल। तोरा सन नौकर काम नहीं। चल निकल, फुट निकल। कुछो नहि एकटा देबै ओहिमे से। अले जो, जो निकल, जो निकल, निकल, निकल जो। तोरा सन नौकर बेइज्जती के लिए मालिक भाग भेलै जे उ तोरा संगे बियाह नहि केलको। कर देतियै तब सब चीज यहाँ कहतियै, सब चीज करतियै तब तऽ क्या लेतियै? बियाह जे केला नहि तोरा रखती कतऽ रे? अपना खाइके तऽ तोरा जोगारे ने छौ कनिया। हम जही में वो निचला रूम में रहै छियै, ओहि गोदाम वाला में, ओही में रखतियै ओकरो। उ रहतियो, उ कहै छलै जे चारि चक्का गाड़ी छै एकरा। हाँ तऽ देखतियै वएह गाड़ी, पोसतियै पाइतियै तऽ हमरे ने छियै। एकर छियै लोगे के एहन संपत्ति बेइज्जती देखा नहि कऽ करियौ मालिक। हे हम यहाँ लए रहै छियै, यहाँ के सहारा से हम जियै छलियै। आब बहुत रेढ़ी दुआरि छै, जाइ छै कतौ मांगि चांगि के खेबै, यहाँ लए नहि रहब हम। जो, जो निकल जो। एहन बेइज्जती केलियै। जो, जो। देह परक सबटा बस्तर उतारि लेलियै। जाउ यहाँके वही सब भए जायत ने सब कुछ। अखनी 5 साल से नौकरी केलियै, यहाँ हमरा की देलियै? एक रति मान सम्मान दै के वजह से बेइज्जती कए के दुआर पर से पठेलियै। कहै छलियै 4 आना हमरो हिस्सा छै ये सम्पत्ति। देखो लेबर मजदूर जोका खटि के घर बनेलियै। लेबर एकटा लाबै छलै, हमरे पेरै छलै रे राम खेलना, हे रे ईंटा दे, मसाला दे, ई कर ऊ कर। कहलियै हमरो कुछ लोभ या लालच छै कहियो साथ। तोहर काम देख कऽ तोरा राखने रहियो आ ई नहि कहने रहियो जे गोर लागै छियै हमर मालिक। घर छियै तऽ अभी ओहिमे तोही बछड़ा ला ले। जते काम हम करै छियै ने एहि नगर बस्ती में, कोई हमरा शरण दए देतै, कोई राखि लेतै, लेकिन यहाँ कंजूसो में महा कंजूस बहरेलियै। एक रति कोट लगा की लेलियै कहने रहियो? यहाँ हमर कोट पिन कऽ तू छौड़ी पटिये ने घुरिया। ए हमरो बेइज्जती करै छी रे। साधारण मतलब बियाह हमर हेबे ने करै छै तऽ खुशियाइयो पनियाइयो तऽ कोनो भाई हम अखनी दुई प्राणी तऽ रहितियै। की करती तू ओकरा एहन एहन हालत के? हमरा चारि चक्का गाड़ी हमरा बिल जतबे रहत ततबे में क्षमता रहै। ओतने मतलब 5 साल से हम ताकै छियै। हमर बाप माय थाकि गेलै तब हम यहाँ लए एलियै हँ। तऽ हमरा कहिती तऽ तोरा हम भाँज कए दैतियौ। आ ई पेड़े घेरे पटिये कोट पिन के कौआ कतौ ऊपर बैठ जेतै, कबूतर कहते। लिअ हे अंतिम प्रणाम, हम जाइ छियै। जो, जो। भाषण करी। लेकिन हे मालिक, फेर तू घुरिते छी रे। एकटा आसान लेकिन कए देलियै, कमती में एकटा बस्तर तऽ हमरा छोड़ि देलियै। जो ने तऽ ताहि दुआरे कहलियौ नंगा केना भेजबो। जो, जो। हाँ एकटा आसान बहुत जो, जो, बहुत जो। आसान कए देलियै, लिअ। प्लीज अहाँ सब लाइक करब, कमेंट करब, शेयर तऽ करबे टा करब। अहाँ सबके नीक लागल हैत तऽ सब्सक्राइब जरूर करब। धन्यवाद।